चक्कर में 10 किलोमीटर हम घूम के लिए। कहाँ गेलो ये? हाँ, एली। देख देख, फोफी चल एली। फोफी दैया, फोफी। देखियो, कोई फोफी फोफी कहाँ है? हट ना, फोफी के है। देख। हाँ? फोफी कहाँ है? हम अहाँ के पूछै छी फोफी कहाँ है, हमरा से पूछै छी फोफी कहाँ अरे है? हम अहाँ के पूछे छी, कहाँ है फोफी? हम लाबे लगल छलियै ग फोफी के कि अहाँ लाबे लगल छलियै ग? यही तऽ लाबे ला हम गेल रहियै, लेकिन गाछी में चेकिंग होइ छलै, हेलमेट छियै। हाँ। तऽ चुनालाल झुनालाल कहलकै कि भैया, चेकिंग होइ है, तऽ हम 10 किलोमीटर घूमि के लिए। ओ कहलकै, चला, हम ताबे पहुंचा दै छियै तोरा साली के घर पर। लेकिन चूना लाला झूना लाला कहाँ एलै फोफी के लऽ कऽ? नहि लऽ के एलै? नहि। एना करू, अहाँ देखियौ तऽ, कनी देखियौ तऽ जाकऽ कतऽ से। देखियौ बहिन कतऽ छै। तोरी बही, कत्ता लऽ के चलि गेलै तो को हमरा देखे दियौ। गदाय गदाय, ई दुनू हमरा बहिन के लऽ कऽ कतऽ चलि गेलै ग? केहन केहन न्यूज दै के रेडियो पर, केहन केहन न्यूज जे एक दिन के बारिश में जे दुबई पूरा जे दहा गेलै ई। आ तऽ एक एक सप्ताह जे होय है बारिश तऽ खेतो नहीं जे है छप्पर छैया होय है का, आ ओतऽ एक दिन के बारिश से पूरा दुबई दहा गेलै हूं? दोसर न्यूज सुनलियै कि जे है अहाँके 7 वर्ष के लड़का के संगे 37 साल के जे है मौगी से प्यार भऽ गेलै। बुझियौ, बुझियौ, ये साला की भऽ सकै है से नहीं जाए। जुगे खराब है का, कुछो भऽ सकै है, कुछो भऽ सकै है। एहन तेहन न्यूज, लेकिन हमर जे है पोता एहन नहि भऽ सकै है, एहन नहि भऽ सकै है। संस्कार है, पढ़ै है, लिखै है ना, ताहि दुआरे हमर पोता पर पूरा भरोसा। चूनालाल सार हमरा उल्लू बना देलक। कहलक कि गाछी में चेकिंग चले आ सबसे गाछी हम खोजलिए, कतौ चेकिंग नहीं चले हेलमेट के, आ तब ई हमरा साली के लऽ के फिरार भेल है। अगर आइ खा कऽ हाँ, काका। सब खेला तऽ हौ। हाँ। कहले, तोर पता कहाँ है? पोता? हाँ, कहाँ पोता? हाँ, पोता हमर ढेका में है, ढेका में है का। आइ एगो पढ़े वाला विद्यार्थी गेल होते पढ़े लिखे आइ हाँ, के हमर बड़ा पोता पढ़े है। लागेला, बड़ा पढ़े लागेला तोहर पोता, हैं? हम साली के लऽ के आबै छलै मोटरसाइकिल पर बैठा के। हाँ। आ रास्ता में हमरा घेर लेलक आ कहलक कि जे हो भैया, ओनी चेकिंग चले रास्ता में, जे तू गाड़ी घुमा के जा, हम तोरा साली के लऽ के घर पर पहुंचा देबा। आ जे एखन तक जे है तोहर हाँ। पता नहीं लऽ के एलहन साली के। बुझा बुझा रे, तऽ उधरे कतौ होतै, हमरा अंगना कहाँ अभी तक एलै हन का? हैं? इधर आ। है। नया लगता है हमर साली है। हमरा एना किया घुमै कहै? छनार है केना, कहीं कुछो भऽ जेतै तऽ? बुझा बुझा रे छोड़ा रे, दिमाग नहीं है आँय? हाँ। हमरा पोता के अखनी मोच के पमियो नहीं निकललै हन, ओकरा संगे की भऽ जेतै रे, की भऽ जेतै? अरे, दिन समय खराब है, कुछ भी भऽ सकै है। जे सोच ला, हमर साली के 3 घंटा से लापता के नहीं है। बुझा। हमरा कल के घर पर छोड़ दा, घर पर गेले पूछेला तऽ कोई अखन तक नहीं एले। अरे, जुग में भोर नहीं कर तू, जुग में भोर आँय। बुझा त अखनी बेचारा के ठीक से जाओ से और लाओ तक नहीं अबै है, हैं? ककहरा नहीं अबै है, एक से दू से गिनती नहीं अबै है। आ जे उ किया गेलै प्यार के आ ओ मौगी साली के बात रे। तऽ कत्ता ओकरा लऽ के गेले, कत्ता लऽ के गेले हो? हम की जाने गेलियै? हम किया तऽ सोच ला, अगर कुछो भेलै तऽ फेर तोरा बकसवा ने तोरा घर के खानदान के कोरो कोरो कम घिचवा देबै। सोच ला, अगर हमरा साली के हाँ, कुछो आँखि भेलै देख कऽ उठले हन बुझाइ। आँखि देख कऽ तोरा चैता के जाइ छै। अगर कुछो भेलै हमरा साली के तऽ तोरा देखा देब हम, देखा देब तोरा हम। बुझियौ, बुझियौ, की सुनि रहलियै का? अखने न्यूज में बात सुनलियै हन आ उपरा आदमी दिले चलि आयल का। कहीं एहन बात नहीं भऽ जाय हमरा पोता के बारे में, एहन तोहर बात नहीं भऽ जाय। आबू, आबू। ई कतऽ लऽ कऽ आबि गेलियै हमरा? अरे, कतऽ लऽ के एलहुँ, ई हमरे आंगन छी, देखी। ओ, ई अहाँके आंगन यऽ? हाँ, ई हमर आंगन छी। बड़ नीक यऽ, लेकिन अहाँ तऽ हमरा हमरा घरे छोड़ि देते, हमर दीदी के घरे। देखियौ, अपना घरे तऽ जेबे करब, बुझलहुँ, लेकिन एहि दुआरे हम अहाँके लऽ के एलहुँ अपना आंगन। देखियौ, एक तऽ ओनाहितो अहाँ आबैत नहि रहै छी, आ एलहुँ तऽ देखा देलहुँ अपन आंगन। अब कहिया आयब आ नहि आयब, आँय, के देखलक? अब पूरा गाँव घुमेलहुँ, नीक लागल? हमरा बड़ नीक गाछी लागल। बिरछी घुमेलहुँ, नीक लागल? हाँ, हमरा बड़ नीक लागल घूमे में। मकई के जे ओरहा खिएलहुँ, उ नीक लागल ना? अते तऽ हम कहियो नहि घूमल छलियै, तते अहाँ से हमरा घुमेलो। शुरू शुरू में जब मिललियै तऽ हमरा लगलै जेना कि दुनू लुचा लफंगा होते गाँव के, ताहि दुआरे बातचीत नहि करै छलहुँ, हम भागली। हँ, लेकिन धीरे धीरे पता चललै कि अहाँ दुनू बहुत नीक छी। नीक छियै ना? हाँ। अरे, सबसे बेसी के नीक है? अहाँ। हाँ। हाँ। हम नहि छी नीक? अहूँ बड़ नीक छियै। हाँ, अहूँ बड़ नीक छी, दुनू कोइ बड़ नीक छी। लेकिन अहूँ बड़ नीक छी जे बात है कर। हमर माय कहैत रहै। हाँ। हाँ। आ हमहूँ कहलहुँ अखन। तऽ की खाना पीना निकालिए? नहीं नहीं नहीं, खाना पीना नहीं, हमर दीदी ओतऽ इंतजार करते, तऽ हमरा हमरा घरे छोड़ दे दीदी। हाँ, जेबे करब, जेबे करब। कहलहुँ कि की? आराम कऽ लिअ ने। अरे, एते घुमलहुँ दीदी हन। खाना पीना बना के कखन से इंतजार करैत होतै। इंतजार करैत हेतै तऽ करऽ मालिश कर देते। आब भैया, बहुते घुमलो फिरलो, आब नहीं जाइत नहीं आब। अरे, एते घुमलो फिरलो, थाकि गेल हैब ल ने, प्यार चाहते तीन छाना जे है कोचिंग से अबै छल, डायरेक्टे बथान पर अबै छलका, आ याई बथाना पर नहीं गेलै का, कहाँ गेलै से नहीं जाए। गरिया सीमात के मेरे हाथ अरे जाते तोरी में। ते कदमों में तेरे सितारे बिछाते ए, कहीं ए! हाँ दादा ई कोन छड़ी के उठा के तू लइली रे आय के है ई? केकर बेटी है दादा बतबै छा बतबै छा ए बराबर मान जल्दी कहलिया हाँ। छौरी नहीं छै ई तोहर पतपुतो लगता होखे वाला बुझा बुझा शर्मा के माछ के पनिया नहीं लेलक हन आय ठीक से पढ़ाई कंप्लीट नहीं केलक हन आ पुतहु लगई है पुतहु रे अखनी पढ़ाई लिखाई पर ध्यान दे बुझला कि नहीं दादा। छड़ी मौगी पर नहीं कहलिया पढ़ाई लिखाई तो होते रहते बियाह करा देना हमरा एकरा से बात करा के ना बुझा बुझा हैं? हाँ हमरा बहुत पसंद के नहीं रे ये तू आ पहिले उम्र देख अपन आखिर बियाह शादी करवा तोर उम्र नहीं भेलौ हन बुझला कि नहीं अरे। के है रे नहीं बदला तू ई त नहीं बुझला हा नहीं ई मंगला नहीं है मंगले के सायर है मंगला के सायर है हाँ। रे सरबा उ त तोरा खोजै हौ का हैं तोरा त ततार देतौ का ततार बुझा बुझा कि मंगला के साली के उठा के लइले छोरा न दादा तार से की करते अहाँ एतऽ पर किया चलि एलियै आँय अहाँके जीजा खोजै है खोजे हमर जीजा हाँ आ, हम कहली कि चलो हमरा घर पहुंचा दीदी के घरे तो नहीं गेले हन कहलकै बुझियौ। कनी देर हमरा घरे रहो ना बियाह के बात करक ना बियाह के बात करक ना अच्छा बियाह के बात ठीक है तोरा मन के बात हम पूरा कऽ दै छियौ ए कहलहुँ आय आ, पसंद है ना हाँ हाँ बड पसंद हमरा बड पसंद आयल घर दुआर हाँ बड नीक लगे बैठियौ हम पसंद नहीं है कहलकौ कहलियै जे पसंद है ना तऽ घर दुआर के बारे में कहै है बाप के आलू तू तो कहली कहलक पसंद है ना हैं? हमरा बारे में कहाँ पूछलक से कहता ठीक है ठीक है हमें गलती कऽ देली पूछक ना ठीक से आ कहलहुँ जे हमर पोता अहाँके केहन लागल बड नीक बड नीक हिनकर स्वभाव विचार छै हाँ। हाँ बुझियौ बड हमर ख्याल रखलक ओना तऽ हमर मन तऽ नहि करे है घर से जाय के आब मन करे है अतै रहि जीती हे भगवान हे भगवान बुझियौ आइ तक तऽ हम ही आरण भऽ गेली जे हमरा पोताके बियाह शादी होबे नहि करतै लेकिन देखियौ साक्षात लक्ष्मी घरमे आके बैसल है आ कोइ हमरा जायके मने नहि करै है अगर एकरासँ शादी हमरा पोताके भऽ जेतै तऽ जिन्दगी सवरि जेतै का मंगलासँ बात विचार कऽ कऽ आ एकरा जे हम बियाह शादी कऽ दै छी का आ हम फ्री भऽ जायब अच्छा देखियौ आइए अहाँके हम कहाँ कहाँ खोजलियै अहाँ एतऽ पर बैसल छियै जीजाजी अरे आय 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 उल्टा दियौ भैया तोड़ दियौ हाथ भैया भैया मारबा मुँहे फुला देबो साला कहिया। कोइला मारै छी ई हमरा बेवकूफ बना देलक कहलक कि हेलमेट चेकिंग भऽ रहल है कि तू ओहि होके घूम के हमरा साली के लऽ के तखनी से नहीं पता केने है आइए अहाँ के एको दिन भेल एको दिन विचार नाम के चीज में भेल कि जीजा दीदी परेशान भऽ रहल है अरे ई सब न कनी गाछ वृक्ष घुमावे लगल ते में टाइम लागि गेल हम कहै छलै दया हमरा दीदी घरे मंगला ओ गाछी सब बात वृक्षी छोड़ घुमावे लगलै। ओ सब बात छोड़ कहलियौ की हमरा हमरा पोता के अपना साली से बियाह करा दीही है ई की बात छा ई की बात छा तू बुझियौ आ एक दूसरा के पसंद करे है कथी पसंद करे एक रति को नया के धिया पुता छोरा हमर साली देखे खेते चाहे तकरा से हम बियाह करा दिया अथी कर दिया बुझा ये तोर सालियो एकरा पसंद कर रहलै हन एहन नहीं भ सके कोई लड़का बढ़िया है जीजाजी बैग बे कहाँ है या बुझियौ आइया भैया आइया ला बैग ला आइया ई डाल ली जा रे ए मंगला मारबो मुहे फुला देबो मुहे फुला भैया देबो रह दाग ना फेर देखबी तू तखनी से सब शादी भैया परेशान भैया कर लागे चल ए मंगला ये हे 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 एल जाल कराबिए एल जाल करा बौआ ओहि बातके जवाबे नहि देलकै रे आँय एहन करै छी कि जैरेसँ सब बात हम पूछि लै छियै का डायरेक्टर डायरेक्टर एकरा बहुएसँ सब बात पूछै छियै आ नहि तऽ ओकरा बापके नंबर मांगि लेबै की आ तोरा जे इच्छा हमरा तऽ लेकिन बड़ पसंद यऽ बड़ पसंद यऽ एकरा से जो बियाह भऽ जेतै तऽ बढ़िआँ रहितै